हेलो कनिआ खुश रहू खुश रहू ये कहलहुँ की जे कनि देखैवला फोन करू तऽ कनि बच्चाके देखबै डेगा डेगी दै छै हँ हँ अहिना आब खसतै उठतै ओहि लए नहि कोनो बात छै हँ खसि पड़लै अहिना सभ बच्चा खसबे करै छै एना भगवान लोकै छथिन भगवान रक्षा करै छथिन नारायण सभक बच्चा खसै छै हँ ओ कान पकड़ि पकड़ि कनैया यै ओकरा लगैया कान फूटै छै हँ ओ ड्रॉप तड़पसँ नहि छुटतै ओ ड्रॉप आनि कऽ देलियै हँ तऽ ओहि सभसँ नहि ओ छूटै छै ओ जे अथीमे रोपने छियै गेन्दा फूलके गाछ जे रोपने छियै बालकोनीमे ताहिमे सँ पत्ता चारि टा लऽ लेब ओकरा तरहत्थी परके रगड़ि लेब मुलायम कऽ कऽ ओकरा दू बून्द ओकरा कानमे अहाँ दऽ कऽ देखबै राति जे सुतत तऽ भोरे उठत हमसभ तऽ सएह करै छलियै हँ अचूक दबाइ छियै आ डरप तरप तऽ ओहिना जेबै तऽ दऽ दै छियै हँ से कऽ के अहाँ देखबै अखने एक रत्ती आँखि लगलै तऽ सुतऽ दियौ सुतऽ दियौ हँ उठत ने तऽ कनि हमरा देखैवला फोन करब हमरा तऽ धरले नहि होइ छै हँ खाली फोटो जे पठा दै छियै तऽ ओहिमे हम हरियरकामे टीप कऽ देख लै छियै से भऽ जाइए हँ हम तऽ कहै छलहुँ हमरा चलायलो नहि हैत हँ तैँ ने हमरा छोटकामे बड़ बढ़िआँ एनाके टीप दै छलियै गप कऽ लै छलहुँ हँ हरियरकाके ललका टीप दै छलियै तऽ राखि दै छलियै लेकिन लेकिन एहिमे होइ छै बड़ बढ़िआँ कनि देखो तऽ लै छियै दूरोमे छी तऽ हँ आओर हमरा कोन काज अछि ओ फोटो लागल छै अहाँके तऽ ओहिमे दू बेर टीप दै छियै तऽ गप भऽ जाइए आ एगो हरियरका जे सिखा देलहुँ ओहिपर जा कऽ हम बौआके फोटोसभ देख लै छियै बच्चा सभके सभके हँ नहि तऽ सभ कहैत रहै छलए हन जे यै से एना देखलहुँ एना देखलहुँ एतेक टा हमरा देखले नहि होइत रहै छलए बच्चासभ अबै छलए तहन देखा दै छलए हन हँ हम तऽ नहि लै छलहुँ ठीके नहि लै छलहुँ हम कहै छलियै हमरा नहि चलायल हैत हँ एहिसँ बेसी जाउ हमरा कोन काज अछि एहिसँ बेसी ओ देखयवला फोन अहीँ करब हँ हँ उठा तऽ लै छी एना कऽ दै छी हँ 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 उठायल भऽ जाइए हँ तऽ उठत ने तऽ हमरा कनि देखा देब अहाँ नहेलहुँ खेलहुँ नहि से तऽ चिलकौरके भइए जाइ छै की करबै उएह एखन पूजा छियै उएह पाठ छियै सभटा उएह छियै हँ गोर लागि लेब भगवानके गौरीके पूजि लेब आ खा लेब हँ बच्चासँ पैघ किछु नहि छै हमर बच्चाके कखनो नहि छोड़ब हँ पूजा पाठ तऽ हम करिते छी अहीं सब लए ने करै छी लेकिन बच्चाके हमरा कखनो नहि छोड़ब हम की करब हमरा जमीन जथा चीज हमरा छोड़ैवला छै मोन तऽ होइए जे अहीं बरख दिन एतऽ रहितहुँ नहि तऽ हमही बरख दिन अहीं लग रहितहुँ लेकिन की करब हँ हे आम बड्ड अछि टिकुला कहाँ दन कोकची लागि कऽ छै बड़का कलममे हँ ई नवगछलीमे कहाँ दन मोर सम्पे फड़ल छै हँ तऽ चलि आयब दसो दिन लए हँ दसो दिन लए चलि आयब कनि बच्चोके हम देख लेबै कनि अपना हाथे 10 दिन हम तेलो कूर दऽ देबै आ आम खा लेब फेर हम विदा कऽ देब हँ हँ जहन आम पाकऽ लगतै ने तखन हम कहि देब जर्दा जहाँ कि गोपी धरतै पकतै कि चलि अयबै बरसाइतो एतै पूजि लेब हँ हँ एतै पूजि लेब आउ कनिआँके फोन एलै देखै छियै बच्चाके मोन नीक भेलै कि नहि हेलो कनिआँ ये बौआ ठीक अइ भरि राति जगले छी से किया खूब चिचियाइ छै ओ हँ ये सुइयाके तऽ 8 दिन भऽ गेलै तहन किया कनै छै नहि ये हमरा लगैए ओकरा पेटमे किछु धऽ लेलकैए बुझलियै ओकरा अहाँ से जमाइनके एगो पोटरी बना कऽ कनि आगिमे सेक कऽ ओकरा भोर साँझ कनि पेटके सेक देबै हँ कनि आगि जरा लेब कथीमे जरेबै ओ हम जे छठियारमे ढाकन लऽ गेल छलियै राइ जमाइनके लिए, ओहि ढाकनमे कतेक कूट सब अखबार सब हैत, ओकरा कनि आगि कऽ लेब। धुआँ हेतै तऽ की हेतै, घर कारी हैत तऽ फेर रङ्गा लेब, बच्चासँ पैघ छै घर। हँ हँ, ओकरा जे धोती जे देने गेल छलहुँ हँ, पातर कपड़ामे कऽ पोटरी बना लेब आ पोटरी बना कऽ जमाइनके आ ओकरा आगिमे कऽ सेक कऽ आ ओकरा पेटके आगिमे ओकरा गरम कऽ कऽ ओकरा पेट पर कऽ एना एना कऽ सहला सहला कऽ ओकरा पाचन ओहिसँ होइ छै बच्चा सबके। हँ हँ, पेटमे धऽ लै छै, माइयोके दूध धऽ लै छै, एखन बहुत छोट छै ने। की कहब, एकटाके एतऽ काज करै छी आ प्राण ओतहि रहैए हमरा। हँ हँ, ई कऽ कऽ अहाँ देखियौ तऽ तहन साँझमे अहाँ फेर हमरा फोन करब। ई बड़का मोबाइलमे हमरा धरायल नहि होइए, फेर अहाँ करब। ठीक छै, ठीक छै। बहिन दाइ कहै छलै जे अहाँके पुतहु तऽ माथपर रखने अछि, हमरा राखत नहि, हम नहि हुनका जकाँ हुल्लुक बुल्लुक, के एलै के गेलै, की केलकै नहि केलकै, नैहरसँ की गप केलकै, ई सब खराब बात छियै ने भाय। ओकरो एकटा जीवन छै, अपन स्वतंत्रता सबके देबाक चाही। हम तऽ अपन बैसल बैसल जे टहल टिकोरा होइ छै कऽ दै छियै। बौआके धोती कोचिया कऽ राखि देलियै, हमरा चपेतल नुआ नहि होइए पहिरल, तऽ अपन नुए चपेत लै छी। काजक कमी रहै छै? हम तऽ अपन बेटी आ पुतोहुके एक तराजूपर देखै छी तऽ सुख देत नहि। अहाँ ककरोसँ सुख लेबै तऽ अहूँके ओकरा सुख देबऽ पड़त। आ भरि दिन ओकरा पाछाँ अहाँ पड़ल रहबै, तहन अहाँ सोचबै कि जे हँ हमरा किया नहि सुख देलक। हमसभ ओ नहि सोचै छी, ओहन नहि रखने छी कि जे हँ पर घरक बेटी छै तऽ ओकरा नौकरनी जकाँ खटेबै भरि दिन, एना नहि केलक ओना नहि केलक। सुनियौ यै, अहाँके आन गुजर करत, अहाँके आन देत? जहिना बेटी आ तहिना पुतोहु, से एक नजरिसँ देखबे नहि करथिन आ तहन कहथिन कि जे हमरा पुतोहु दुःख दैए, हमरा पुतोहु ओना करैए। आँय, अहाँ अपन आ भजन कीर्तन पूजा पाठ ओहि बाल बच्चा लए करिअ, ओकरा छोड़ि दियौ। अहाँ गेलाके बाद तऽ जे करतै अहाँ देखै लए एबै? तऽ अपन अपन जीविते अपन छोड़ि दियौ।